सब सामान तऽ लिख लेलियै आर कहू आर कथी लेबे के है 5 किलो प्याज। प्याज। पापा। हाँ। डेयरी मिल्क चाहिए। आप ले, इसका भी फरमाइश देखो, डेयरी मिल्क चाहिए। ठीक है, शाम को मार्केट जाएंगे ना। मन अहाँ बढ़ेने छियै। नहीं। डेयरी मिल्क अभी चाहिए। दांत तऽ सड़ल जाइ छै पिलुआ धैले। देखो ना, पिल्लू पकड़ लेगा, दांत खराब हो जाएगा। वैसे चॉकलेट नहीं खाना चाहिए। नहीं, अभी। अच्छा ठीक है, ला। हाँ, अभी घर घरारी बेच के आन दै छौ। बैठे रहो, ठीक है। सामान सब तो ले, अहाँ सब कते राशन खत्म कर, यही तो 8 दिन पहले आन लिए 5-5 किलो सब गिजुई आ सब कुछ खत्म कर देलिए। ना हमही खाइ छियै, पड़ल रहै छियै। खर्चा होइ छै घरमे? हाँ, खर्चा नहीं है छै। दिन बनै छै, रात बनै एते छै। एते लिस्ट के सामान। जा। सुनू ने, तनी हम आबै छी। कते जाइ छी माई? आबै छी कोनो काम से, अब टुकनाइ जरूरी है। जहिया हम घर में आबै छी तोरा तऽ देखबे नहीं करे सब जगह। सब दिन तऽ देखै छी खाली बाहरे जाइ छी, सब दिन खाली बाहरे जाइ छी। हमरा नहीं मोन लगे घर में, हमरा बाहरे रहे दे, हमरा बाहरे मोन लगे। कथी जे करे छै ई बाहर में जाके, सब दिन एकदम सिंगार पटा करके कतऽ जे जाइ छै, कुछ थाई नहीं भेटै छै हमरा। बाहर किया नहीं जौती बुढ़िया? नयका बाबू के व्यवस्था में जे लागल है। बाबू के? कथी मुँह खोलबबै छी? तू कथी कहला चाहै छी से कहू। जेकर एकटा बात कहू, जेकर सैर बौरा गेल रहतै, अहाँ कइने बर के रहियै, 1.5 साल की 2 साल के रहियै तऽ बाबू बौरा गेलखिन, चलि गेलखिन कतऽ ने कतऽ। आ मरल छथिन कि जिंदा छथिन? हँ, केतना दिन कहलियै माय सिन्दूर लगाना बंद कऽ देत। हमरा नहि बुझाइ छै कि एते दिन में बाबू जीवितो होइथिन कतौ। बुझली? होते तऽ फेर से भर मांग सिन्दूर उ लोल पैना लगा के भवरुआ काज आ कतऽ जाइ छै, भर दिन कतऽ रहै छै, कतऽ नहि से नहि जाय। खाली खाय के बेर चलि अबै छै। नहेलक धोलक, साबुन सरफ मनमा के एकदम जहिया कैले रहल आ चल देलक। अयो, ई बात तऽ हमो कहियो गौर नहि करलियै कि जे आखिर सिंह हमर बाबूजी जब नहीं छै। जल्दी लाइए ना। अब जाएंगे तो मार्केट ला देंगे ना, बोल दिए तो तुमको। ई सारा दुआरो हम मना के चल चले रहिए। जाएंगे ना अभी, तुम शांति से रहो, जाएंगे अभी ला देंगे तुमको, ठीक है? आज मिल जाएगा चॉकलेट। अभी कल ला दिए थे ना, खाया था ना, फिर ला सुनू देंगे। ना। हाँ। हमरा बुझाइए कि कहब तऽ अहाँ चार हाथ खुद ही लागब। हमरा बुझाइए मायके ने कतहु चक्कर चलै छै, बुझली? समझली? कतहु सेटिंग तेटिंग कैले छै, नहि तऽ सब दिन एना केना कहै छै जे एते एक मेकअप कऽ लेतै आ निकलि जेतै। भोर निकलै छै तऽ साँझ खन अबै छै आ साँझ निकलै छै तऽ भोर अबै छै। ई बात में हम कहियो गौर नहीं करली, लेकिन अहूँ सही बजै छी बुझाइ छै। पता हुआ के चाही ने कि कतऽ जाइ छै, की करै छै। एते दिनमे जे नहि बुझलियै तऽ आब बुझाइए ने। आब आब धीरे धीरे समझमे आबि रहल है ने कि कतहु ने कतहु सेटिंगमे छी, बुझली? हमरो वएह बुझाइ छै, कोनो छोरा तोरा साथे सेटिंग कर ले होतै। बुढ़ारी में ई सब जे करै छै, नीक बात छै एकरा? कहू तऽ, एते बड़का पोता भए गेलै, पुतोह भए गेलै, बेटा भए गेलै घरमे। कऽ के जे चलिए जेतै तऽ नाक कान जे कटत। सबसँ नीक की करै छियै, बुढ़ियाके घरमे रही नहि देबै। आब घरमे नहि रहतै ने तऽ झूठ सच तऽ जिंदगी भर बाजै कहबै कि जे बेटी ओतऽ चलि गेली, फल्लाँ ओतऽ चलि गेली, चिल्लाँ ओतऽ चलि गेली आ कतऽ गेली, कतऽ नहि गेली, की जाने गेलियै। आब आबै दियौ ओकरा। अहुना सएह चलि गेल छै, बौरा गेल छै तऽ मरतै तऽ पिंडा तऽ हमही यहाँ पारबै ने। आँय, तऽ निकालिए देबै। वएह करै छी, अहाँ ठीक बात कहलियै। नाक झोट कटऽ से पहिले एकर व्यवस्था लगाबऽ पड़तै। कुछ तो करे पड़तै, एकर व्यवस्था लगाबे पड़तै, नहीं तो कहियो अगर हल्ला उल्ला भए गेलै गाँव में तऽ नाक मुख सब कटा देतै। हमर शक गलत नहि भऽ सकै छै। पूरा हमरा शक होइया कि कतौ ने कतौ सेट यऽ। ठीक छै, आबे दियौ बुढ़िया के। सुनै छै कान खड़ा कऽ के तऽ दादी के कहि नहि दियै कि मम्मी पापा की गप करै छलियै। नहीं। बुझलियै? नहीं, नहीं बोलते। नहि ने कहबै दादी के? दादी से कुछ नहीं बोलना। नहीं बोलोगे ना? नहीं बोलना दादी को, ठीक है? रहै छै बिछौना में घुस के चॉकलेट खाना ला के कुछ देंगे करै अभी, हाँ? ताहि दुआरे नहीं तो कहै। बउआ को मार दिया तो खुश हो गया। ना, चॉकलेट ला देंगे तुमको, हाँ? टेंशन नहीं लो, हाँ? मम्मी गुस्सा कर रहा है ना तुम पे, हम चॉकलेट ला देंगे। आबे दियो ओकरा, हाँ? आज तो हम बुढ़िया के अब हम असली कुछ रूप आब करही नहीं देखल पड़त। छी। करही पड़त। ओकरा अब हम घर से झोटा पकड़ के घर से निकाले ओकरा। आबे दियो। जाओ, दुकान वाला के लिखवा देबै। हाँ, हम सामान सब। हाँ, चलो चलो चल, नहा दै छी, चल ना, कपड़े बदल दै छियौ। नहाबो तऽ फेर ठंडा मारि देतौ तोरा। चल, दादी जे स्वयं खोजले फिरै छौ, हिरोनिया बनल हौ, देखै छी ने? हाँ, कुलबोरनी छौ, दादा के उपाय में लागल छौ दादा के, बुझले? दोसर दादा बाबा लऽ के अतौ। अब एहि उम्र में इएह ने करतौ बुढ़िया मौगी। चल। अच्छा, आबे दियो ओकरा। आज या तऽ घर में ऊ रहते या हमें सब रह, आ जे हेते देखल जेते। रे छोरा रे। हाँ भैया। बेस एते। की बात छै? तू जो भर दिन जे गाम में जे ना घूरते रहे छी, घर उर में की चले छै ने कुछ था छै तोरा? कोनो घर के गार्जियन हम छियै जे की चले घर में नहीं चले से हम देखबे। तो सो कुछ तुमरा था पता हुए चलबे के चाही ना। जे एकरा चॉकलेट कीन दियो। आ देव किन के बाद में मतारी की करे छै नहीं करे छै कुछ था छौ, कुछ खोज खबर राखे छै तू। आज आबे दे बुढ़िया की। अहाँके बड़ टेंशन होइया, अहाँके बियाह करबके या हाँ धिया पुता वाला छी, बाल बच्चा वाला छी, अपना जिंदगी ला सोचू। झकतै उ जेकरा ना घर में हल्दी चुन्नी लागल छै, उ छौड़ा झकतै। एकरा बियाह हेतै, बियाह दान हेतै एकरा। हाँ, हम तऽ पगला गेल छी। माथ पर लिखल छै कि हम बुड़बक छियै। अहाँके नहीं बुझल है कि मतारी कोन गुलखली अबैया, घर में की भऽ रहल या? बियाह दान हेतौ गाँव में, मतारी दोसर छोरा संगे फसल हो, सब दिन सिंगार पटार करके जाइ छौ कतऽ। तोरे मोरताबा तो देखा गेली है, छौड़ा छै कि मनसा छै? अरे तऽ मनसा छै या छौड़ा छै, ककरो संगे तऽ सेटिंग छै ना। की बाजै छी अहाँ सब? की बाजै छी? आज बुढ़िया घर में रहते कि आज हमें सब रह? अंगना में आज आबे रहतियै दियो तऽ ना। ना, हर दिन तो घूरते रहता तो क्या इसको पता रहते? ओने मतारी टंडैली कर छौ, तोहो ककरो रखने छै रे? कतऽ घुरे छै नहीं घुरे छै कुछ थाय नहीं छै। हाँ? तेहो आबे दियो। ककरो रखने छियै? माय के सब बात ना, माय गंगा जल के धोइल है। सब दिन तो कोई शिव चर्चा में जाइ छै। कथी करे जाइ छै? ए रुक जा। माय आ गेल। कतऽ गेल छली तू? कतऽ से आइली तू? पहिले ई बात बता हमारा। जा। कतऽ गेल छली? की भऽ गेल तोरा? की भऽ गेलै हमरा सबके? देखै छी हो की ये से ससार दे मार मार के साफ। गेल छलै यारवा से भेंट करल ना गे बुढ़िया? कौन यार के साथ गेल छली तू बोल? हाँ? सब दिन जे सिंगार पटार करके जाइ छी, हमर बाप के मरे के साला जखनी हम 3 साल के छलियै ना, कई साल के छलियै, हमरो बिसरि जाइ छी एकरा टेंशन में। उ बौरा गेलै, छोटका चलि छलियै। गेलै तऽ मरिए गेल होतै ना, अखन तक ले उ जिंदा होतै बुढ़वा। हाँ तू सब पागल भऽ गेले हँ। पागल भए गेलै, नाती पोता भए गेलै घर में, एते बड़का जवान बेटा छै, एकर बियाह दान होय देबी तू कि अपने बियाह करे के ताल में छी तू? गे मैं गे। हाँ के कहल कम बियाह के करे के कहल को? अहिना भर जाइ छै तऽ साँझ में अबै छै, आ साँझ जाइ छै तऽ भोर में अबै छै। तू सही बात बता। अहिना। कतऽ जाइ छी तू सब दिन ई सिंगार पटार करके जब हमर बाप जिंदा नहि छै? कतऽ जाइ छी रे मोहा पता कतऽ जाइ छी? यारवा रखने छी ततऽ जाइ छी। कौन यारवा रखने ई छी? कथी बाजतौ? हाँ? कौन यारवा रखने छी? ई कथी बता। बाजतौ? बता कौन यारवा रखने छी? बोल। कहाँ बोल। कौन रख- बोल। आज तोरा हम ए, ए, घर में जा, मोगिया, घर में जा। ए, तू एक काम कर। हाँ। एकर आज कपड़ा उपड़ा उतार पूरा। कपड़ा? हम लेके आबै छी एकर लाज विधवा बना के छोड़ब। बाप रे बाप, भोरे लोल पैना लगा के नेंगड़ी वाला काजर क के निकल जाइ छै। बाप रे बा, हे भगवान, उठा नहीं किया ले लाइन से रुक। देखे सब ले, पहले। पिना एकरा, पिना एकरा। ये सारी पिना। तोरा खोला सारी एकदम बुढ़िया के। सब न विधवा छोड़ा। छी तऽ विधवा बन के रहो। विधवा तोरा छै आज तऽ के विधवा साथ। बुढ़वा मरि गेल होतै। कहै छी। दे सारी आगे का विधवा बना। ककरा रखने छी? ककरा रखने? के छै घर में? बाप रे माँ। बाज। कोनी कहै कोनी कहै छै? एना करके एना करके। हे भगवान। सारा गाँव से सार दे माँ के साथ। सब देखो छौ हुरिया रे माता, मरि जाता तऽ सारा मरि जेतै। सुन ना। एकरा विधवा बना, सारी बना एकरा। जब हमर बाप जिंदा नहीं छै तऽ ई तऽ सिंगार पटार करके केकरा ला जैसे केकरा ला तऽ लिपस्टिक श्रृंगार करे छै केकरा ला केकरा ला जोरे चंदलवा। केकरा ना ला? नीक नहीं होतौ रे। नीक नहीं हेतै। नीक नहीं होतौ तोरा, नीक होतौ तोरा। आँय? तो जे नाक कान कटै छी, तो जे नाक कान कटै छी, तोरा नीक होतौ गे तोरा। चल उठ, उठा पिना सारी एकरा। उठा। उठ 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 गए हम गए बुढ़िया उठ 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 आज तोरा। एने। पिना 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 आज पिना। हाँ छोड़। हीरोइन हाँ, गिरी छोड़। छोड़ा। पिना एकरा पिना पिना एकरा कौन? नीक पिना नहीं होतौ कसैया। पिना तोरा नीक होतौ। विधवा बना के सिंगार पटार करके कोन माता के देखे ला जाइ छै निकाल। बाप रे बाप। तो कते लेपटेला लगे छै एना करके दियो ना चल दियो मुंह कान हटाओ और केकरा सिंगार पटार मुंह देखा ए कटरा लेके लेके आ कटरा लेके लेके आ कटरा लेके आ, लेके ये कौन नीक जकाँ पहिन के निकल न तऽ कहि रहल छियै नीक जकाँ बुझले ले नीक जल्दी ला रे छोरा। पता चले के चाही ना रार मौसम मारले छै गे। एकरा कटोरा आने लग गेले कते। ए पानी लेके आ रे मतवा, पानी लेके आ, पानी लेके आ ना, पानी लेके आ पानी। हे भगवान, उठा के आने लेली दिन देखे से पहले। पुतोह तो पुतोह बेटो हमर कसाई हो गेल। अरे पानी लेके आवेला आबे छै छोरा लेके। हाँ, चल, चल। हाँ, ठीक कर ले बेटा। या तोरा जे बेटा हमरा पर गेल छै, हमरो हृदय से जिए। बतावा पानी लेके आ ना रे। रे पानि लऽ के आला तू है देखियो देखै छौ पानि लऽ के कसी आवेला पानि लऽ तोरा कहियो ना कथी सुनै छी ले कटोरी जो ना ऐसे ओकर पेट नहीं भरता है ले एना नहीं होता हाथ पकड़ हाथ मांग पकड़ मांग धोए कर हाथ पकड़े लगा तोरो धक के अखनी कजी हाथ पकड़ हाथ पकड़ मुझे अभी तोरा से सारे देव सारे का संग संग आब भात दाल खदी जो निकल निकल उठ उठ यहाँ से चल उठा निकल निकल घर से चल निकल चल निकल घर से निकल जाओ जा आज एगो आब मार मारक जरक किछो कर एक बार में भीग गया हाँ भीगबे करते कब दादी चल गई दादी ले चल गेल तऽ तोरा होइ छौ कोकरा कथी ला मारै छी धिया पुता के हाँ दादी धिया चलि पुता के गेल मारै छी दादी चलि गेल जाई दियो त तू दादी की में चलि गेल दादी मर जा गेल तू अंदर बैठो हम तोरा आइ से चॉकलेट आन के दादी दे नहि जो छै। दादी चल गेलो जो केकरो घर नहीं में कहिए चल। ई बात आब कि मारे चले मारब अपन धस सब किछो करो ओहिसँ हमरा कोइ माने मतलब नहि। हाँ। ई नहि ने शिकायत जी जे ककरो लऽ के चलि अलै चाहे भागि गेलै हाँ के चल हाँ, ठीक है। आब अहूँके माथा मौरी चढ़ि जाय ओना मे बियाह होइत कोनो अहाँके हाँ? समय बात पता है नहीं। आब बुझतै ने जे बाप बौरायल छै माय मरि गेलै हाँ। चल चल माय लए मिठाई सब लऽ लेलियै ने हाँ रखने छी बैग में सब लऽ लेलियै जे तोरा मायके पसंद सब किछु कुछ लऽ बिसरलियै रहै ने नहि कुछो नहि माय लए तऽ एगो जोड़ा साड़ियो लऽ लेने छलियै हाँ रखने छी सब। माय नहि का नहि माय गए ई अपन हालत की बना लेली है तू बेटी गाने कथी ला पहले पूछी ना बाद में कनी है की भेलो तोरा एना हालत क्या बना लेली है तू आँ? देखियौ ने एकरा की भेलै मायके विधवा बनल तू कहै छली पप्पा बाहर रोए नहि कतौ गिर तिर गेल हेतै माय तोरा की भेलो गे केकरो कोई नहीं है दाई दुनिया में केकरो बाप कोई रे बाप हाथ सब कते कनकनायल छै माथो धो जे पुतोह तऽ पुतोह बेटो सब कसाई निकाल के लाग गे तो तू काने किया छै तो चुप कर ना तू नहीं कान हमरा कहलकै तो बता के रखले मार पीट के घर से निकाल देलकौ दाई फुटपाथ बनाइ छी खाइ छी पियाइ छी हाँ देखिए भैया सब तोरा ना केलका भैया भौजी हाँ गेला ई तऽ ऐसन भाई भौजाई हम नहि आबै छियौ जल्दी तोरा देखियो तऽ विधवा वाला साड़ी पहिरा देलकै सिंदूर तिंदूर सबटा धो देलकै तऽ पापा हमर जिंदे छै जे पुतोह के कहबै अनकर कोख के जाइलियै जे बेटा के 9 महीना कोख में रखली गे तू हे ना कहै छली पापा एने काल्हि चलिए तऽ पापा तोहर जिंदा छौ हैं तऽ भैया भौजी एना किया केलको तोरा संगे आयु मनसा नहि बढ़तै रे नहि ई दिन देखे पड़तै रे कहै छै तू बता छै दाइ दाइ चल कोनो बात चल, नहि हमे बात यहाँ रहब, चल चल। हमरे संगे हमरे घर में रहिहे चल हमरा नहि कोनो दिक्कत है तोरा लग। हमरे घर में रहो, माय खास कतौ भारी भऽ जेतै लोक के हैं लऽ चल अपने यहाँ रखो चल नहीं जा हमरा दिए लग घर चल नहीं जा दिए चल हमरा संगे चल तू टेंशन नहि लेल हम छियौ ने देखै छियै हॉर्लिक्स नहि छलैया तऽ छौड़ा हॉर्लिक्स नहि छी हॉर्लिक्स नहि छी आ मंगबेलक ने आ घोर के जे दै छी देखलियै ये गैस पाछूमे धेने छलैया पेरना पेरने रहै छै ई बच्चा पेरना ते दुआरे नहीं आन के दै छै एकरा मंगा लै छै सब कुछ और खाइ छै कुछो नहीं खाली चॉकलेट पे ध्यान चॉकलेट खेतै ई खेतै टीएस की जांच की रिपोर्ट पर दीदी लंग सुपौल बाजार में उलट बिहार गाँववाली की हाल खबर मानी गई ठीक छी केना केना अयली कनी ना शक्कर लेबे के छै बचत शक्कर कथी के कहै छियै हाँ? शक्कर भैया ठाम छै चीनी के शक्कर के छै नहीं बुझै देखियौ छियै कनिया पढ़ल लिखल छी बुझाइ हम तऽ मूर्ख चपाट आदमी की जाने गेलियै शक्कर केकरा कहै छै चीनी के शक्कर कहै छै चीनी के कहै छै शक्कर आँय? आ सोल्ड माने भेलै नमक ए साल्ट माने होइ छै देखियौ हाँ, आ हाँ, सोल्ड माने हम सब कहै छी गहना गुड़िया नहीं नहीं सोल्ड नहीं गोल्ड भेलै ओ गोल्ड हाँ हाँ ओ गोल्ड उहे कनी दए दियौ ने कनी है चीनी खत्म भऽ गेल छै कनिया कनि छलैया ने तऽ करियका चाय जे बनेलियै ताहीमे डुबा देलियै या ओ अच्छा हँ नहि तऽ रहै छी तऽ कोनो नहि दै छी अहाँके हम बुढ़िया के ने 2-3 दिन से देखै छी हमरा छुला छन के हमर छुला छन अखन तकले फुलबरिया घाट पहुंच गेल होते। हमरे पे बदले देखे नहीं छलियै या की कहू, ओकरा घर से निकालि देलियै तऽ चैन से 2-3 दिन से खाइ छी आ पियै छी, रहै छी सै बहे धिये ना के लिए आ की कहै छै जे एते नाको चैन कने छलैया बुढ़िया के, ककरो से रहलैया फेर ककरो से फंसल छलैया, बुझली बुढ़िया ककरो से फंसल छलैया। हमरा कोनो कहलक नहीं, लेकिन भोर जाय साँझ के अबे, साँझ निकले तऽ भोर के अबे कनिया, बुझली। जाओ दीदी अहाँ के की नंगटिया के कहै छै जे विधवा वाला नुआ पहिरा के आ दऽ देलियै बटिया जे जो भीख मंगिए खइए, मन होतै जे नाक जीवन कटा कटै देल छै। छै तऽ की नाक टीक हमरा सैं पूरा के नाक कटा कटेने देल छै, छल की करतै? बुझली। केहन आदमी सब छी अहाँ, बुढ़ारी में बुढ़िया के आग उठाबै छै। तऽ कथी करतै तऽ ओकरा आग उठाबै छी? जेहन करनी तेहन भरनी, जेहन करल छलै तेहन ओकरा मिल गेलै। भैया कथी केहन करनी कहै छथिन? की नहि करले तू, तोरा था छौ कुछ कथी करले? नाक कटा देले कोन छौड़ा संगे ना कोन मनसा संगे के फसल छै नहि छै से पूरा की कहियो। सब अहाँ के झूठ बात है, जे कोई कहलक होत सब झूठ बात है। हमरा कोनो नहीं कहलक, लोल पैना लगा के कहै छै लोल रंगलै, आँख में काजर कहलै या भर मांग सिंदूर। हमर सै 1.5 साल 2 साल के रहे तऽ हमर ससुर बौरा गेलै, कतौ चलि गेलै, मरि गेलै कि छिछिया गेलै, जिंदा तऽ होबे नहीं करतै, एते दिन भेलै तऽ मरे गेल होतै, तब मांग में सिंदूर पहिन के कोन जरूरी घूमना आँय, जब तक छौड़ा मर्दबा नहीं रखने छै तब तक। उ घूमे थोड़ी ना जाइ छलै। तऽ कतऽ जाइ छलै? तऽ सत्संग में जाइ छै। सत्संग में? सत्संग में? हाँ। सत्संग सब दिन सत्संग कतऽ होइ छै? हफ्ता में एक दिन हर हर एक एक गांव में होय, हर एक पंचायत में। ओ शिव चर्चा? हाँ शिव चर्चा सत्संग उहे सब। हाँ हाँ हाँ। तो उहे सब में जाइ छलै अहाँ के माँ। है अहाँ केना बुझै छी जे जाइ छलैया? कहियो कहियो हमहूँ जाइ छलियै ने। अहूँ जाइ छलियै माय? है झूठ बाजै छै, कथी बाजब? हाँ। कथी झूठ बाजै छै? रुक जाओ, हम अहाँ के देखाइ दै छी मोबाइल। कथी देखा देबै अहाँ हमरा ये? देखा दै छी ने। हाँ? देखियौ ये मोबाइल में देखियौ, ई जे है अहाँ के माँ है ना, देखियौ तऽ चिकन से देखियौ ये हाँ वीडियो देखियौ, वहाँ के वीडियो सब बनै छै सब। देखियौ वीडियो में तऽ छै उ। देखियौ आ किया करै छै सत्संग पता है, किया जाइ छै? हाँ। बेचारी के तऽ जवानिए में मतलब बुझियौ कि चलि गेल घरवाला बौरा गेलै, ठीक ना, लेकिन बुढ़ापा में की करतै उ? सबके अहें सबके समांग उमांग ला बुढ़िया पर पूजा पाठ करै छलै, घरवाला तऽ छलै ने बेचारी के, की करथिन एहि उमर में की करथिन? तऽ अहाँ सबके साउस समांग ला जैसे पूजा पाठ करै छलै। ओ हम सबके भलाई ला जाइ छलियै। अहाँ सबके भलाइए ला। एकर मतलब हमर ससुर बौरा गेलखिन तऽ हमर सास मतलब कि अथी में भक्ति में लागि गेल भक्ति में छलै। लागि गेल छै। इस, आर हमसब बुझै छलियै कि ओ शक्ति में लगल छै। रे मर्दबा हमरा कोरी फूट जाइत रहे। कोरी तोरा तोरा चलते हम भगा देलियै ना ओकरा। हाँ तू जे कहलियै ओकरा, तू ना हमरा मन भगा देलियै। मोने तऽ छी बहुते किछो। कोरी तोरा तऽ फिर जो अपन तो सोचे फिर अपन तो जाओ, तोरा जे तोरे चक्कर में हम अपना मतारी के एहन की करिए जो ओकरा ये नंगा करके कनिया, भगा देलियै। ककरो ई बात कहबै नहीं, बेटी ओतऽ गेल होथिन चाहे नैहरा चलि गेल होथिन, कोनो बात नहीं छै। बाप रे बाप, कते बड़का अनर्थ ठीक कर छै, देलियै नहीं हम छी सब। चीनी कीन के आनब ने तऽ देब की? अच्छा ठीक है। जाओ जाओ। कते बड़का अनर्थ कर देलियै हम सब, सब सब हो गया तोरे चलते, तोरे चलते ई सब। हाँ तू ही ना हमरा सब उस दिन मन भड़का देलियै हमर हमरा बात शक भऽ गेलै तहन सब रे। भऽ गेलियै। मनसा तो हमरा मारे साला ई अपना हाथ से सुनू हम ना। अपन की करिए, हम मन कर जे हाथ काट के फेंक देती हम। गलती तऽ हमरो से भेल छै। हम यही हाथ से मतारी के मार लिए, यही हाथ से ओकरा कपड़ा उतार देलिए, जे माई 9 महीना हमरा पेट में रख के हमरा पैदा कर ओकरा से गलती मन- तऽ दुनू ई हाथ मन कर जे हम सुनू काट के ना। फेंक देती हम। गलती तऽ दुनू आदमी केने छी। अहाँ मामा ओतऽ जाउ समझली, आ हम ताई ओतऽ जाइ छियै, दुनू जगह में से कतौ गेल होथिन आ नहि गेल होथिन तब तऽ कतौ मरि फिर गेल। समझिए, चलू चलू अखनी तैयार होके फटाफट जाके छै। चलो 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 जल्दी कपड़ा पहनो, चलो चलो दादी को खोज।